पप्पा यौ। कहू बेटा। मम्मी कहलक है आइ साँझ में हाट जाकऽ एगो 2 किलो वाला जिंदा रहु के फरी कटवा के लावऽ लेल। आइ माछ बनते घर में आ दियाद से नुका के लायब। से किया? अहाँ के नहीं बुझल है की? अपने ओकरा घर में किछो बनै छै, चाहे तरुए बनै, कोनो तर नीक तरकारिए बनै, चाहे माछे बनै, मीटे बनै, तो पता नहीं लाग दैया। एगो माछ के जे छिलकोइयो होइ छै ने, तै कोन में फेंक अबै छै जे आदमी अंगनो में जायत तऽ नहीं पता चलते। घर सब में बंद कऽ के खायत, बंद कऽ के बनायत कि सुगंधो बाहर नहीं जाय। आ जहन अहाँ ओकरा घर में जेबै तऽ सेंट तेंट छीट देत जे दोसर आदमी के पता नहीं लागे। अपना घर में कोनो चीज नीक बनत, कोनो ने कोनो बहाने पहुँचे जायत। भूत प्रेत पूजैया कि की पूजैया की मालूम, जहिया नीक नीक चीज बनाबै छी ओकरा से चोरा कऽ जे सरतिया पहुँच जाइया खाय लेल। ताहि दुआरे आइ कहलक मम्मी जे चुपचाप लेबै, केओ नहि बुझै। हाँ हाँ। तोलिया तोलिया सब बढ़िया कम्बल रहत, ई सब और क्यों नहीं देखत मुंहो कान नहीं। देह हाथ से दुखाइए, हम जाइ छी ताश खेलब, ठीक छै? तऽ बेटा रे तू हरबा याद ना, हाँ हम जाइ छी। सब किछ में हम ही लबिए की कहियो नहीं जे लेबै, अगर केओ देख लेतै तऽ गाइड मम्मी गरिया ताहि दुआरे तऽ हमरे बात हमरे पर फेंक देलियै। अच्छा हम लऽ एबै, कोनो बात नहीं, जाउ अहाँ ताश खेलू। ठीक छै, आइन तऽ हम देब, लेकिन हम भरि पेट पहिले सिंघाड़ा खायब। भरि पेट खेबै? हाँ, चाहे 1 रुपया लागल। चाहे 1 रुपया लागल। हाँ, मंजूर है तऽ डील फाइनल, नहीं तऽ जाउ लाबऽ। तऽ हमही जाउ लाबऽ। हाँ ठीक छै, एकटा समोसा खा लिअ माछ। एगो नहि, भरि पेट, ओहिमे अहाँके जते रुपया खर्चा भऽ सकत। माछ के खेतै? 2 किलो किया मंगेलियै हँ? तऽ सिंघाड़ा एखन ने जाकऽ खेबै आ माछ 9 बजे राति में खेबै, तब तक सब पचि जेतै। एक बेर हगि लेबै जाकऽ, सब निकलि जेतै। निकलि जेतै? हाँ। पहिले अहाँ मुद्दा पर आउ। मुद्दा पर आउ। हम भरि पेट सिंघाड़ा खायब तऽ लायब जायब, नहीं तऽ अहाँके जाय पड़त, सीधे बात। हाँ तऽ ठीक छै। अहीं लायब, अहीं लायब, सोचू नहीं, नहीं तऽ मम्मी के जाय कहबै। ताश खेलऽ। हाँ तऽ पाइ लाउ, सिंघाड़ा हम खायब भरि पेट। ले पाइ ले, तू जा।